खिड़की वाला मिथिला हाट के गेला रे कि करे फर के पिछाड़। मिथिला हाटमे छी और माँ के खाना खुआबै ले रहल छी मिथिला हाट। कनि हम पानि पी कऽ देखै छी। पोल पोल में अथी के सिंपल जगह बनी है। हाँ हाँ। पोल में जे छै ओ के पोल आ ओ के राम रंग वाला माटि के आ तकरा एना एना के लगा देने। ताकि खुट्टा छै। खौले है, खौले और कहे अथी कऽ कऽ देने, टेम्पल बना बना देने। धिया पुता आर कऽ कते दिनकर बना। मतलब एके प्लेटमे सबटा आबै छै ने भाईजी? देखियौ देखियौ, अपना मिथिलाञ्चलमे छै एकटा बहुत नीक जगह छै अब अपने मिथिला हाट। फोटो एकटा खींच लिअ। हाँ। जी। खो माँ, खो खो ना। देखी। देखियौ। रुपया के छै, देखी। कते आइटम छै देखियौ, सब किछु देने छै खायके लेल। बाप रे बाप, जे 3 आदमी के खेते हो ने, 3-4 आदमी खेते। माछो छै? नहीं, माछ नहीं। बड़ी छियै। माछ बाबाजी वाला में माछ। बड़ी बड़ी तरे छै। कमा खो खो ना। आई ना।